हम श्यामा झा अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी, नमस्कार करै छी। 4टा कथा में 3टा तक कहि देलहुँ। अब एकटा पारण के कथा ये, चारू एके दिन होइए, जितिये के दिन पारण के कथा ये, जे पारण की लऽ कऽ करी, केना करी, से कथा ये। एकटा मालिन रहथिन, ओ मालिन जे रहथिन से जितिया के व्रत केने रहथिन आ हुनका फूल पहुँचाबऽ के काज रहनि। फूल पहुँचबथिन सबके घरे घरे। मालिन जितिया व्रत केने रहथिन। कहलखिन मालिन की जे काल्हि खन हम भानस जे करऽ लागब पारण के दिन तऽ हमरा बेर भऽ जायत, फूल नहि पहुँचायल जायत, से हम रातिमे अपना ला भानस कऽ लै छी। रातिमे भात दालि तरकारी सब बना लेलक जे भोरे नहा लेब, पारण कऽ कऽ भात बसिया जे से खा कऽ आ फूल पहुँचाबऽ लोकके चलि जायब। रातिमे भानस कऽ लेलथि, भोर उठलथि, नहा लेलथि आ बेटाके कहलथि जाउ गे बुआ, जाउ अहाँ फुलबाड़ीमे सब फूल लोढ़ि कऽ लाउ गे। बसिया भात रहनि, परसि लेलथि भरि थारी आ खाय लगलनि। जहिना जहिना ओ भात खाइत बसिया तहिना तहिना फुलबाड़ीमे हुनकर बेटा गेलनि फूल लोढ़ऽ ला। मालिनके बेटा अजगर जे रहनि से हुनका गिरऽ लगलनि। जहिना भरि पेट बसिया भात मालिन खा लेलक, पानि पी कऽ ढेकरि गेलनि, तहिना हुनकर बेटाके पूरा गिर गेलनि आ पानि पी कऽ ढेकरि गेलथि अजगर। ई सबटा चरवाहा सब देखैत रहनि, कहै छथिन बाप रे बाप, ई तऽ मालिन के बेटाके ओ तऽ अजगर खा गेलै, गिर गेलै, आब कोन उपाय हेतै। मालिन के बहुते देर जहन भऽ गेल जे बेटा फूल लऽ कऽ नहि आयल, तऽ मालिन निकलल फुलबाड़ीमे, जे देखैया तऽ देखैया चिचियाए फटबै, हमर बेटा कहाँ गेल, हमर बेटा कहाँ गेल। तऽ चरवाहा सब कहैया कि जे अहाँके बेटाके तऽ अजगर गिर गेल, से आब अहाँके बेटा नहि अछि। से तब चिचिया फटफटिया लागल मालिन जे बाप रे बाप, जे हम जितियाके उपास केने छलहुँ, हमर केना बेटा मरि गेल, केना बेटा मरि गेल। आकाशवाणी होइ छै ऊपरसँ से अहाँ सब से जितियाके अहाँ व्रत केने छलियै, बसिया खेलियै, ताहि लऽ कऽ अहाँके बेटाके अजगर गिर गेला। जितिया कखनो करी तऽ गरम बना कऽ खाय, ठंडा नहि खाय। अहाँ अगला साल फेर व्रत करब आ फेर जितिया करब आ गरमे गरमे बना कऽ खायब तऽ अहाँके बेटा अजगर उगलि देत अहाँके बेटाके, अहाँ घर जाउ। फेर साल भरि मालिन इंतजार केलक, फेर जितिया केलक, गरम भात बनेलक आ जहन पारण केलक तऽ गरमे गरमे खेलक आ ढेकरलक पानि पी कऽ। हुनका बेटाके अजगर उगलि देलकनि, गिरने रहनि से उगलि देलकनि आ जितवाहन के प्रभावसँ हुनकर बेटा ओहिना जीवित रहि गेलनि, मालिन के बेटा। आइ ई कथा इहे अइ जे जितिया के व्रत करी तऽ गरम गरम चीज खाइ, बासी कथू नहि खाइ आ व्रत के नीकसँ नियमसँ करी आ नियमसँ पारण करी। जितवाहन के बहुत प्रभाव अइ, सास के सामने जे जितिया करै से खरजितिया होइया। ई मालिन के कथा छल, पारण जे होइया तकर कथा छल। एहि वीडियो में एतबे अइ। अपने सबके वीडियो पसंद पड़त हमरा सब्सक्राइब जरूर करब आ कहब जरूर। जय मिथिला, जय भोला बाबा।